मैथिलीक सब स्नेही श्रोताके राजीवक नमस्कार। श्रोतागण, साहित्यिक यात्राके नव कड़ी लऽ कऽ आइ पुनः अहाँ सभक समक्ष उपस्थित भेलहुँ हँ। आजुक जे ई कड़ी छै, ई केन्द्रित छै कथा यात्रा, आओर कथा यात्रा जे छै से केन्द्रित छै अपना बिहारके बिहार बोर्डके जे 10वीं क्लासके विद्यार्थी सब छथि, हुनका सभक एकटा पाठ्य पुस्तक छै। ओहि पाठ्य पुस्तकके नाम छियै अरिपन। देख सकै छियै, एहि पाठ्य पुस्तकके नाम छियै अरिपन। तऽ एहि अरिपन पाठ्य पुस्तकके मैथिलीके 100 नम्बरके ई पाठ्य पुस्तक बनै छै। तऽ ई 100 नम्बर मैथिलीके जे छै से किताब छै। एहि किताबमे सँ एकटा आइ अहाँ सबके रचना राखि रहल छी। ई रचनाके रचनाकार छथि उमाकान्त। उमाकान्त अपना मैथिली साहित्यमे जे हास्य रसमे लिखैवला हास्य सम्राट हरिमोहन बाबू छलाह, हरिमोहन बाबूके बाद इहो हास्य व्यङ्ग्य लिखैमे खूब बहुत किछु लिखलखिन हँ। व्यङ्ग्यक रचनाकारक रूपमे ई बहुत ज्यादा प्रशस्त भेलाह। प्रोफेसर हरिमोहन झाके स्मरण करबैत हिनक हास्य व्यङ्ग्य पुस्तक बाबाक बिजिया, बाबाक बिजिया, बिजिया भाँगके कहल गेल छै। हरिमोहन बाबू खट्टर ककाके तरङ्गमे भाँगेपर बहुत किछु लिखने छथिन। तऽ बाबाके विजया हिनकर खूब ज्यादा प्रशस्त भेलनि। हिनक कथा संग्रह यथार्थ, नाटक सीता बेस चर्चित भेल छनि। अर्पण नामक वार्षिक स्मारिका 20 वर्ष धरि ई सम्पादन कयने छथि। बहुत सारा काज ई सब केलखिन उमाकान्त जी। उमाकान्त जीके जन्म मधुबनी जिलाके ढंगा गाँवमे 17 जनवरी 1945 ईस्वीमे भेल छलनि। मैथिलीमे एम ए केलाके बाद M A M L S M L S M कॉलेजमे प्राध्यापक भेलाह। महाराजा लक्ष्मीश्वर सिंह महाविद्यालय छै दरभंगामे, M L S M college, ओहिमे मैथिली विभागमे छलाह। सीताके चरित्रपर पी एच डी कयलनि। ईसब हिनकर उपलब्धि छियनि कथाकारके उमाकान्त जीके। इहो सब बुझनाइ जे विद्यार्थी छथि, जे छात्र लोकनि छथि, हुनका लेल इहो सब बुझनाइ जरूरी छै। तऽ बेस लेल जाउ आजुक ई कथा। एहि कथाके शीर्षक छै क्रेक। साफे बताह अछि, हरदम दाँत चिरारने बतीसी देखबैत रहैए, हेँ हेँ हँसैत रहैए, झुमैत गीत गबैत चलबैत रहैए टेम्पो। तेहन तेहन अकठ बात करैत रहैए पसिंजर सभक संग जे सबके हँसा दैए। अनेरो दोसर टेम्पो ड्राइवरके चलितेमे उकठपना कऽ दैए आ हँसऽ लगैए। हँसो ड्राइवर तऽ हँसि दैए, किन्तु पिता प्रवृत्तिक ड्राइवर तामसे गारि पढ़ऽ लगै छै। बेसी टेम्पोवला एकरा क्रेक कहै छै। क्रेक यानि जकरा जे बताह होइ छै ओकरा क्रेक कहल जाइ छै। आब एकर नामे क्रेक भऽ गेलै। क्रेक तऽ अछि, मुदा कोनो बातक आमेक ईर्खा एकरा नहि छै। कोनो बात धए कऽ बहुत दिन तक राखत से एकरामे नहि छै। टेम्पो चालक अछि, नाम नहि बुझल अछि, मानि लिअ जे ओकर नाम क्रेक भेल। सब जखन क्रेक कहि सम्बोधित करै छै तऽ हमरा अहाँके क्रेक कहबामे कोन हर्ज। हमरा प्रसन्नता होइए ओकर टेम्पोपर चढ़लासँ। डेरा आ कॉलेजक दूरी 3 किलोमीटरसँ ऊपरे हैत, कम नहि। नित्यो आवाजाहीक सहारा वएह अछि। छुट्टियोके दिन कऽ जँ मैथिलीक कोनो बैसार कि कवि सम्मेलन अथवा साहित्यिक गोष्ठी भेल होइए बेसी दरभंगामे तऽ जयबाक भेल तऽ टेम्पो शरणम अतिरिक्त दोसर चारा नहि। रिक्शासँ जायब तऽ साधन आर्थिक दृष्टिए अछि नहि, तहन तऽ टेम्पोए सबसँ पैघ साधन। कॉलेज जयबा अयबा क्रममे अधिक काल एक ने एक पीठ क्रेक पकड़ा जाइते अछि। हमरा ओ बड़ नीक लगैए। नीक लगबाक कारण अछि जे ओ निर्विकार अछि, निश्चल अछि। आम पसिंजर सङ्ग ओकर व्यवहार देखि लगैए जेना ओकरा हृदयमे कतहु खोँच खाँच नहि छै, हमरा सब जकाँ 72 हाथक अँतरी नहि छै। हँ, छैमे छै कि तऽ हरदम बतीसी बेपर्द रहै छै। दुनू ठोर दुनू कात कोसी नहरीक बान्ह जकाँ हँसीक धारामे समेटने। मुँहक तेहन आकृति छै जे देखते ठोरपर मुस्की छिड़िया जायत। टेम्पो चलबैत गर्दभ स्वरमे जएह फुरा गेलै सएह गबैत यऽ, मस्तीमे चलैत रहैए। जहाँ पसिंजर देखलक रुकल, आउ सर, आउ सर कहि कऽ गाड़ीपर चढ़ा लेलक, विदा भऽ गेल। एकटा आओर खूबी छै ओकरामे, ओ समदर्शी जकाँ मौगी पुरुषमे भेद नहि करैए, सबके सरे कहैए। पढ़ल लिखल, मूर्ख, देहाती, शहरी, नेता प्रणेता, नून नेनासँ बूढ़ सबके सरे कहैए, आउ सर, कतऽ जेबै? हँ, बेसी काल ओ एकछाहा मैथिली बजैए आ गीतो बेसी मैथिलिए गबैत रहैए। हमरा तऽ ओ आर बेसी नीक लगैए क्रेक। ओकरामे एकटा आओर विशेषता छै जे सवारीके मोटा चोटा बोरिया, ब्रीफकेस आ कि कोनो भारी सामान अपनेसँ उठाके रखैए टेम्पोपर। आ उतरऽ कालमे उतारि उतारिओ दैए, मुदा किराया तऽ बेसी ककरोसँ एकोटा पाइ नहि लैए। सेवाके मूल्य लऽ लऽ सकैत छल, से नहि लैत अछि। ईसब किछु विशेषता क्रेकमे छै। क्रेक ठीके क्रेक अछि। अरदर गबैत गबैत खूब रेसमे टेम्पू चलबैत रहैए। अगल बगलमे जाइत बूढ़ा होइत कि बूढ़ी एकाएक रोकि बाबा प्रणाम, दाइ प्रणाम, जेहने पोज पोजमे कहि चलि दैए जे बिना हँसने नहि रहल जाइए। सभ हँसि दै छै। एकरा कहलक जे पिते माहुर, जकरा कहलक से पिते माहुर भऽ गारि पढ़ऽ लगै छै। ओकरा जेना मजा अबै छै, अबैत होइ। कोनो कोनो टेम्पो चालक चालकक पसिंजरके भड़का दै छै, कहि देलक जे हे ओहि टेम्पोपर नहि चढ़ू, क्रेक छै, कतहु एक्सीडेंट करा देत, सभ दिन एक्सीडेंट करिते अछि। हँ, नाहकमे माथ कपार फुटि जायत। मुदा ओ अछि जे कोनो परवाहि नहि करैए, ककरोसँ कोनो नहि रखैए, अपन काजपर डटल रहैए, ओहिना हँसैत कखनो मोन छोट नहि करैए। ईसब क्रेकके विशेषता छियै। ओहि दिन हम पान खाके कॉलेजसँ डेरा विदा होबापर रही। सड़कक कातमे एकटा टेम्पो ठाढ़ देखलियै। नजरि दौड़ेलहुँ तऽ देखै छी जे एकटा डिब्बामे सँ टेम्पोमे तेल ढारि रहल अछि। तेल ढारल भऽ गेलै। हम एकटा मित्रक सङ्ग गपक गपक समापन करबापर रही। डिब्बा गाड़ीमे राखि हमरा ओ कहैए, सर यौ सर, जेबै लहेरियासराय? चला हाजिर अछि। हम सकारात्मक उत्तर दऽ बैसबाक लेल जहाँ जाइ छी, ओ क्रेक हमरा सङ्गीके कहैए, हे हे, सरके फँसा लेलियै। हमर मित्रके बतहाके गप सुनि हँसी लागि गेलनि। पानोवला हँसऽ लागल। हम हँसैत टेम्पोपर बैस गेलहुँ। क्रेक गाड़ी स्टार्ट कऽ चलि चलि पड़ल। ऐँ हौ, एतऽ गाड़ी लगौने छलह? हम पूछि देलियै। की की भेल छलऽ? अरे, तेल साफ भऽ गेल छलै सर, एतै कातमे लगा देलियै। डिब्बा लेलहुँ, पेट्रोल टंकी गेलहुँ, तेल आनिकऽ खोराकी दऽ चला परदेसी सर। बिना खाना खोराकीके मनुख तऽ काज कैए नहि सकैए, ई तऽ गाड़ी छै आ कि नहि यौ सर? आह, छैहे की, पेट लेल तऽ दुनिआँ हरान अछि यौ। एतेक गप होइते अछि कि सड़कक खादि खादिमे जर्किंग भेलै जे मुँहे भरे खसऽ लगलहुँ, मुदा बचि गेलहुँ। एहन कतहु सड़क होइ? सड़क आ खादिमे घुट्ठा सोहार नहि देखने छलहुँ। गुण्डा आतङ्की आतङ्कीके सङ्गति भले आदमी सङ्ग जकाँ लूटि लेलकै बिहारके। हमरा बजा गेल सर। सरकारोके कतेक दोख देबै? लाख करोड़ करोड़क महल बनेने छै, पानि सड़केपर बहबै छै। हमरा सभक दिमाग ठीक नहि ठीक ठीक के करतै? हम क्रेकक गप सुनि चुप भऽ गेलहुँ। कतेक सटीक बात बाजल जे लाख करोड़क मकान बना लै छी, लेकिन पानि बहायब कतऽ? सड़कपर। ताबतमे टेम्पो स्टेशन लग आबि गेल। एकटा लफुआ गुण्डा छौड़ा छड़पिके चलतीमे चढ़ि गेलै आ टेम्पो चालकक कात कातमे बैस गेलै। करीब 200 डेग आओर टेम्पो बढ़ल छल कि एक पूर्ण यौवना नायिका हाथ देखौलनि। टेम्पो रोकलक, ओ चढ़ि गेली। 3 सीटापर एक कात हम, दोसर कात ओ महिला। सुरेबगर मुँहक काट छाँट, गहुमिया गोराइ, सोटल पोछल पाछल बाँहि, बान्हल हार काट, चमचमाइत चकाचक चेहरा, 20-25 वर्षीय नायिका, सिन्दूरक आभा, सौन्दर्यक महिमा गरिमाके शिखरपर पहुँचाबैत बुझाइत छल जे कृष्णक राधा क्षितितल लावन सार इएह इएह तऽ छल हेती। ई की? लफुआ गुण्डा छौड़ा जे क्रेकक बगलमे बैसल छल, नीचाँ उतरि ओहि महिलासँ सटि कऽ बैसि गेल। ओकर चालि प्रकृति देखिते युवतीके सौन्दर्यपर मेघक कारी सियाह के टिकरी आबि कऽ घेर लेलकै। हँसैत आकृतिपर हँ अदंक सियाह पसरि गेलनि। हम क्षणेमे ई की देख रहल छी? बुझायल जेना युवतीके आँखि अपना रक्षाके याचना कऽ रहल होइ। टेम्पू चालकक आँखि लाल भऽ गेलै। खिसियाइत बाजल, उतरो यहाँ से, उतरते हो या नहीं? नहीं उतरेगा तू? कहैत रोकि देलक, टेम्पो बन्द कऽ देलक। कोनो प्रभाव नहि। अड़िके अकड़िके बैसल रहल ओ गुण्डावा। महिलाके ठोरपर फिफरी पड़ैत हँ सहमैल सहटि कऽ ससरली हमरा दिस। ओहि गुण्डवाक प्रवृत्ति देख हमरो हँ ठण्ढायल खूनमे सनसनाहटि होमऽ लागल छल। नारीक रक्षार्थ ओकर आबरूके सुरक्षाके निमित्त जानोपर आफत झेलऽ पड़त तऽ ताहिमे कोनो हर्ज नहि, या तऽ पुण्य काज हैत ई, से सोचि हँ तद्वते अपनाके तैयार कऽ रहल छलहुँ मोने मोन। तू की चाहै छह? भले आदमी काज हो, भले आदमीके काज हो, तऽ उतरि जो ओतऽसँ, नहि तऽ आइ जे नहि हेतौ से भऽ जेतौ। बैसाख मासक तप्त किरणसँ त्रसित लोक किएक बहरायत? अनेरोक सुनसान जकाँ गर्मीमे औल बौल मोन, घमायल शरीर, ताहिपर सूर्यक प्रचण्ड धाहीसँ अकच्छ भेल मोन। तखन ई घटना एकटा विचित्र सन स्थिति उत्पन्न कऽ देलक। नहीं उतरोगे तुम? दिखा दे क्या होता है लफुआगिरी का मजा। क्रेक बाजल। गुण्डबा ओतऽसँ उतरि क्रेक चालकक बगलमे बैसि कानमे किछु फुसफुसाके कहलकै। टेम्पोवला एकेठाम नकारात्मक मूड़ी डोलबैत रहल। ओही कालमे म्यूजियमके गेटसँ 8-9 गोटे बाहर आबि सड़कक कातमे बतिया लागल। टेम्पो चालक क्रेकक साहस बढ़लै। तमकिके बाजल, हम नहि जायब। तो हमरा गाड़ी परसँ उतरे छँ कि नहि? हल्ला गुल्ला करोगे तो समझ लेना टेम्पो से ही तुमको गायब कर देंगे। तोरा जे करबाक हो से कऽ लिहँ, हम बुझि लेब। अखन तो गाड़ीसँ उतरे छँ कि नहि? कि करियो हल्ला? दौड़े जा हौ लोकसभ। ओ गुमरैत चुप्पी साधने भागल, मुदा ओकर चुप्पी आ आँखिक मुद्रा चेतौनी दऽ कऽ गेल क्रेकके। टेम्पो चालक क्रेकके बुझेलै जेना बड़का संकटसँ उबरल हुअए। गाड़ी फेर स्टार्ट केलक आ चलि देलक लहेरियासराय दिस। हम ओकर बहादुरीके धन्यवाद देबऽ लगलहुँ तऽ ओ हमर प्रशंसाके लोकैत कहऽ लागल, सर, हम दोसरक माय बहिनके अपन माय बहिन नहि बुझबै तऽ कतेक काल टिक सकबै? दोसराके इज्जत लऽ कऽ हम चलबै तऽ ओकरा रक्षामे प्राणे चलि जेतै तऽ परवाह नहि छै हमरा। क्रेकक उत्तर सुनि ओकर दायित्व आ कर्तव्य बोधक आगू हम बौना बनल रहलहुँ। अजस्र स्नेह सागर उमड़ि आयल ओकरा प्रति। ओहि महिलाक सुखायल ठोरक ललिमा फरीछ होबऽ लगलै। ओहो बजली तऽ किछु नहि, मुदा आभारसँ दबल रहि रहल छली। टेम्पो बेता चौक आयल। महिला उतरली, पाइ देलथिन। क्रेक किन्नहु आइ पाइ लेबाक लेल तैयार नहि छल। बहुत हमर आग्रह पर महिलाक डबडबायल आँखि पर विवश भऽ किराया लेलक। टेम्पोसँ उतरि उतरि जाय तऽ टेम्पोसँ उतरि जाय तऽ लगली, किन्तु पलटि पलटिके ताकैत टेम्पोवला दिस। हमहूँ 10 डेग आगू आबि उतरलहुँ। क्रेक भाव विगलित होइत बाजल, आब नहि चलेबै सर टेम्पो, माथा गड़बड़ा गेलै सर। जाबत शान्ति नहि भेटतै हँ तऽ हँसब बाजब कि दू कौर खाओ नहि, दू कौर खाओ नहि हेतै सर। एते दिन क्रेक छलहुँ, मुदा आब नहि भऽ मुदा आब नहि भऽ ने जाय से हमरा चिन्ता अछि। तऽ बेस श्रोतागण, ई एकटा हिनकर रचना, उमाकान्त जीके रचना अहाँ सभक समक्ष रखलहुँ हँ। ई एकटा बड़ा चेतनाप्रद कथा छल जे शहर सबमे एहन तरहके स्थिति होइ छै जे महिलाके असगर जे अगर टेम्पूमे या कोनो तरहके गाड़ीमे लोक देखै छै एहि तरहके लोक, तऽ एहन तरहके क्रियाकलाप सब करै छै। तऽ एहिठमा एहि रिक्शावलाके, एहि टेम्पोवलाके बहादुरी देखिकऽ हमरा सबके नीक लागल। तऽ अहाँसब धियापुताके खास कए कऽ ई रचना, धियापुता 10वीं क्लासमे जे बिहार बोर्डमे धियापुता सब छथि, हुनका सबके लेल ई रचना हम देलहुँ हँ। सब धियापुतासँ आग्रह जे एहिसब रचनाके 2 बेर 3 बेर निश्चित सुनबै, निश्चित सुनबै। अगर 2 बेर 3 बेर सुनबै तऽ निश्चित अहाँ सबके पूरा चैप्टरपर पकड़ भऽ जायत। सङ्गहि सबगोटासँ ई आग्रह, जतेक 10वींके बच्चा छी सबगोटा एकरा सब्सक्राइब कऽ लिअ एहि चैनलके। एहि चैनलपर मे हम सब तरहके विधा दै छियै। हँ, तऽ सब्सक्राइब केने रहबै तऽ जखने कोनो नव वीडियो रखबै तऽ अहाँ सबके ई सब सब जे भी चीज हम रखबै, पाठ्यपुस्तकके चीज रखबै या आरो बहुत किछु रखै छियै मैथिली साहित्यके मैथिली स्नेही चैनलपर, तऽ ओ सब सब चीज अहाँ सबके भेट जायत। जाइत जाइत सिर्फ एके गो बात कहै छी, हमर श्रोता चाहे गाँवमे रहै छी वा परदेशमे रहै छी, देशमे रहै छी वा विदेशमे रहै छी, जतऽ कतौ रहै छी, स्वस्थ रहू, निरोग रहू, अपना आचरणके पवित्र बनेने राखू। माता जनक नन्दिनी जगदम्बा माँ वैदेहीके कृपा सदिखन अहाँ सबपर बरसैत रहए। शुभकामनाके सङ्ग जय मिथिला, जय मैथिली।